बाबा, बिजली मरि गेलै, बिजली भौजी मरि गेलै। फुलझड़ी है, फुलझड़ी है, ये बाहर आओ ना। कथी भेल अहाँके? ये कथी कहू, ये हम ये सुतल छलिए ना तो सपना में देखली थी बिजली भौजी मरि गेलै। मरि गेलै? हाँ। तो मरि गेल तारा खुशी के बात की, हम तऽ मांस भात खेबै, मांस भात। है, भौजी मरि गेल, अहाँ मांस भात केना खेबै ये? आय तऽ खैते नहि तऽ अहाँके भौजी हमर के ह? ये मोबाइल तऽ अहीं लहब ने, तो हॉस्पिटल से फोन आयल छल कि नहि? आइए अहाँके दिमाग सटिया गेल कि कथी? मोबाइल हम तभी तऽ स्विच ऑफ कऽ देने छली ने, तऽ फोन कतऽ से अयतै? अहाँके चिंता होते कला कहू तऽ पहिने हमरा। ये केनो है तऽ भौजी ही ने, भौजी वही माय समान, चिंता तऽ होबे करते ने। आय चिंता होई है, आ मरे गेले ने तऽ भरि टोला जाके कहि दियौ कि हमर भौजी मरि गेलै, लकड़ी काठी आनि के दियौ धार में। हे, केना अहाँ अशुभ बात बोली छियै कहू तऽ? अहूँ के खाली हरदम जल्ले बोली रहे अब। आय हे दीदी, अहाँ कतऽ चलि गेल छली? अहाँके हम बड़ी खान से पेड़ा ताकै छलियै। सही बात कहियो भौजी, अहाँ कतऽ चलि गेल छलियै? हे चुप, कथी कथी तू सब बजै छलियै हम सब नहि सुनलियै, दिमाग नहि खराब पागल। काका, हम दीदी दिया कहाँ बोलै छली, हम अपन माय दिया बजै छली। हमरो माय के मन खराब है, हॉस्पिटल में भरना भेलै काका। सही सही बात कहियो काका, सही बात कहियो। ये पोठिया, दुनू प्राणी एते झूठ कैले बाजै छियै? अहाँ सबके लागि हम एते बड़का बोझ बनि गेली से कहू तऽ? अहाँके दुलारी बौआ हॉस्पिटलसँ फोन नहि केलक जे बिजली भौजीके साँप काटि लेने है आबै लए? का को का कोई फोन केने चले, हमरा के मालूम न है कि अहाँ के सांप काटि लेलकी है। आय हाँ दीदी, ठीके कहे, ई मोबाइल तऽ घर में स्विच ऑफ भेल है। आइए स्विच ऑफ मोबाइल छला कि दुनू प्राणी स्विच ऑफ जानबूझ के कऽ देली अहाँ? आइ है, आ कतबो के आग उठाबै छियै, एकर दिमाग ने। आइ जब जानबै कि दीदी के सांप काटि लेने तऽ हमसब हॉस्पिटल नहि जेबै, मोबाइल स्विच ऑफ कऽ के धऽ देबै। कथी अहाँके के है? ओ तऽ हमर दर्द दिया तऽ दियाद नहि होतै अपन। हाँ कनिया, ओते सफाई नहि दह, सब बात बुझै छी। अगर तोहर दियादनी जे रही तऽ तू गेल रही हॉस्पिटल, हमर बेटी हमरा नहि फोन कर दे। हमर बेटी हमरा फोन केलक तब हम गेलियै, तऽ ओतऽ जे बिल भेलै से पैसा दऽ कऽ तब हम एकरा सबके लऽ कऽ एलियै। अखन तू सफाई दे सब, हमर दियादनी है। हो काका, एक रति तू तऽ बिल तीर दे रहा, आय हमरा घर में कथी आगि लगबा अबै छा तू? आय रे बौआ, हम तोरा घर में कैले आगि लगेबो? आ खैर उ गप के छोड़, एकटा बात तू हमरा सही सही कह, एहि कनिया के तू सब निमन जकाँ रखबही कि नहि रखबही? काका इहे कहतै, ओकरा निमन से राखै छी कि नहि राखै छी? टाइम पर तऽ खाय लए देबे करै छी, टाइम पर तऽ कपड़ा देबे करै छी, टाइम पर तऽ सुतबे करै, तऽ ओकरा हम कथी करियै? हे कनिया, तू दुनू प्राणी हमरा बुरा इंसान समझै छौ ने, लेकिन हम नहि तोरा सबके समझै छियौ, हम तोरा कुछो नहि कहै छियौ। हम तोरा एतबे कहबो कनिया जे हॉस्पिटलमे दवाइ दारूमे पैसा लगलै से बाबूजीके दऽ दहो। ठीक है भौजी, काका के धोआ दै के रहती ने तऽ हम दऽ देबै, बुझलियै? आ ब्याजो लै के रहती ने तऽ हम उहो दऽ देबै। देखी बौआ, हम तोरा दुनू प्राणी के कहै छियौ कि एना आगि जकाँ नहि धधो, नीक जकाँ तूहू सब रह आ अहू कनिया के रखी। हाँ हाँ रखबै। चलू दीदी घर में जा कनिया। चिकन से रखबै? हाँ, चिकने से राखै छी। बहुत बहुत धन्यवाद दुलारी बौआ अहाँके। जा बुझी, अहाँ चिकन से रखिए। हाँ ठीक है, जो कनि देख रेख करिए बढ़िया। हाँ, चल बेटी। सबके तऽ कहिए देली दूध दिया। काका, कहलियो तोर जे भैंसी लगी छो, दुनू साँझ के दूध हमरा दे दिहा। दे देबा ने? बिहान से हम चलि अबो। ओनी भोलो का के कहि देलियै, रामोचंद्र का के कहि देलियै, रामो वृक्ष का के कहि देलियै, सबसे ओटिया लेल दूध। आब न बोला दूध के व्यापारी करे जा रहल छी अब। बढ़िया चलतै ने? अच्छा ठीके है। आर कनी इनर जीतो के कहि देबै कि तोरो गाँव में हो एक दू घर तऽ पता लगैया। अब कैला कि धीरे धीरे हम दूध के कारोबार करबै, बड़ी सपना छी सजै, धीरे धीरे बिजनेस में अगाड़िए बढ़बै। 2 से 3 साल के अंदर में ई कथी कहै छै ना, मुकेश अंबानी एकरा से बड़का बिजनेस वाला न बनली। बम बम बिजनेस के नाम कथी राखब? आ बिजनेस के नाम रखबै बम बम दूध वाला। ना कन्या के कभी सब जोगाड़ फिट हो गेलै। कतऽ जाइ छियै? ए अभी के खोजे जाइत रहियै। कैला? कहली अहाँ के टोला में जे भैंसी है ना, भैंसी वाला सबके कह देबै कि बिहान से दूध एको लीटर न बेचे के, बम बम दूध वाला आते सबके दूध वसूल के ले जते। केला मेहमान, दूध दूध के बिजनेस स्टार्ट के लिए से सौंसे टोला के दूध खोजने फिरे छियै? हाँ हाँ यौ भाईजी, बैठल बैठल दिमाग लगेलिए घरे, कोन बिजनेस करू कोन बिजनेस करू तऽ हमरा सबसे नीक बिजनेस दूधेवला बुझायल ताहि लेल कहलियै दूध खोजिके रखले रहब। यौ हमरा लग तऽ अपना भैंस नहीं है, लेकिन हमरा काकी के बुझलियै, लेकिन हम ओकरा कहि देबै कि अहें के दूध दिअ के लागी। एगो बात बुझली ग मेहमान? हाँ कोन बात? कहाँ कतहु भेलै ओहन बात? यौ मेहमान, बिजली भाभी नहीं है? हाँ। ओकरा दिया कुछ मालूम चलल ग अहाँके? नहीं, ओहन तऽ ओकरा उहे पोठिया के कनिया कनी दुख तकलीफ दै छै से न तऽ से नहीं यौ। हाँ। कहाँ नहीं गेल छलै पोखरी में बर्तन मांजे के लागी, बुझलियै? हाँ। ओकरा सांप काटि लेलकै ग। सांप काटि लेलकै? हाँ, सांप काटि लेलकै। तऽ ओकरा हॉस्पिटल ले गेली कि ना? यो हॉस्पिटल तऽ लऽ गेल छलै दुलारी नहीं है दुलारी? हाँ। शिवा काका के बेटी। हाँ, हाँ। लऽ गेल छलै ग, ओतऽ से फोन केलकै ग कहाँ ने आबऽ के लागी, तऽ दुनू प्राणी में से कोई नहीं घुरि के गेलै ग। पोठियो न गेली? कोई नहीं गेलै दुनू प्राणी में से। तऽ केहन साला पागल ही पोठिया बहुपोसा, हमरा तऽ पीत लड़ी ओकरा पर। भाईजी कहलियै अहाँके मालूम होगा कोन हॉस्पिटल में है? यो मेहमान, हॉस्पिटल में तो छलै इलाज करा के कहाँ ने घरे चलि एलै ग, बुझलियै? ओकरे देखऽ के लागी हम जाइ छियै। अहाँ तेहन बात सुना देली ना भाईजी कि अब हमरो मन करिए यहाँ से घूम के, लेकिन उ साला पागल पोठिया आ ओकर कनिया झगड़ा लगा देती, बुझलिए? तैला अहाँ जाउ, रेख देख कऽ देबै बढ़िआँ से, बुझली? आ कोनो चीजके जरूरी पड़त ने हमरा फोन करब अहाँ। होते मेहमान, हम अहाँके कहब। आ कहली कि बिजनेस नयका स्टार्ट केली तऽ कनि मेहनत करू कि ओहिपर ध्यान दियौ, लगनशील से काम करू कि तभे अगाड़ी बढ़ब मेहमान, बुझलियै? लाइ लपटामे नहि पड़ब। बस तऽ हम मन लगा के करबै यौ, एहन दूध हम पहुँचेबै दोकान वाला के प्योर, पूरे प्योर दूध देबै, बुझलिए? लिए होते अहाँ जाउ आ कोनो चीज जरूर हमरा फोन करब, न जा सकै छी हम। हेतै तहन करब। तऽ होतै। फ्रूटी, फ्रूटी, बाहर आओ बाहर। कथी भेल? बैसू न। बैठे के टाइम न हबा हमरा। कहलियै हाँ। ओहि टोला में जाके पुरबारियो टोला में सबके कहि देली जते भैंसी वाला है सबके, यानी इंद्रजीतो भाईजी के टोला में जाके कहि देलियै सबके, इंद्रजीतो भाईजी के कहि देलियै, तऽ बुझू कि आब अपन बिजनेस हो गेलै सेट। यहाँ दूध वाला ने? हाँ ये, लेकिन जे बात अहाँ कहियौ, जहिया से बिजनेस स्टार्ट कऽ देबै तहिया से ढौए ढौआ रहती अपना पास। देखियौ, काम करेला करै छी, लेकिन ईमानदारी से चलब, बेईमानी के रास्ता कहियो ने चुनब। अहाँ केना बजै छी अहाँ? एहि दूध वाला बिजनेस में हम कथी बेईमानी कर लेबै? ए सुपत दूध देबै आ सुपत ढौआ लेबै तऽ कथी के बेईमानी? आइए दूध वाला बिजनेस से करे है तो एमे बेईमानी नहीं करे है, दूध में जे पानि मिला दे है दूधो से बेसी से। ए अब अहाँ एते बिजनेस में जब दिमाग लगाबे तऽ न चलै छै बिजनेस, कनिका ले ऊँच कऽ के चले पड़ी। एहिके मतलब अहाँ पानि फेटबै दूध में? दबाई के छोड़ू, हम न फेटबै पानि दूध। अहाँ घर सम्हारू, हमर बिजनेस केना चलतै न चलतै हम सम्हारि लेबै। हाँ होते, अहाँ के जे मन है से करब, लेकिन कहियो कोई उल्हन उपराग दै ला आयल तो हमरा से बुरा कोई नहीं हैत। हे भगवान, न कोई अहाँ के आयत घरे उपराक देवे, कैला टेंशन लै छी अहाँ? हम अपना हिसाब से कऽ लेबै, सम्हारि लेबै। आ एगो बात बुझलियै? ये कथी? हम नहीं कुछो बुझलियै, हम तऽ घरे में काम धंधा करै छलियै। बिजली भाभी न हबा, ओकरा सांप काटि लेलकै। सांप काटि लेलकै? या केना कहियै? अहाँ देखलियै ग? के कहलक ग? आँखि से तऽ नहीं देखलियै, इंद्रजीत भाईजी कहलकै जे सांप काटि लेलकै। जब भी हम सुनलियै ने तभी हमरा मन होइत रहल कि ओहने से डेंग घुमा के चलि जाइ छी हॉस्पिटल देखे। ए अहाँ के जाय के मन छल? हाँ ये। खबरदार, एकरा जे भेंट करे ला गेलियै तऽ हमरा से बुरा कोई नहीं हैत। बिसरि गेलियै पठिया अंगना पैस के बेइज्जत करलक से। ओकरा भारी विपद पड़ल है, एहन समय में जे न जबै कथी सोचतै? एगो ननद एगो ननदोसी हब सेहो नहि, पोठिया तऽ सार कुपातर होइए गेलै, अहूँ ओना कैला करै छी? ए आ उ कहाँ सोचलकै हमरा एके गो ननदोसी है, चलि जाइ छी हॉस्पिटल देख लै छी, पागलो भेल छलै तऽ कहाँ एको दिन एलै झाँकै लए से देखै छियै केना है नहि है ननद। आ मानि लू अहाँ जे मरि जैतियै, हमर सोहाग उजड़ि जेतै, तऽ उ हमरा काम दैतै आ हम जाउ ओहि दक्षिणिया के देखै लए? देखियौ फ्रूटी, प्याज के जते छिलबै ने ओते छिलाइ छै। हम तऽ हाथ जोड़ि के अहाँके कहै छी ओ सब बात बिसरि जाउ अहाँ, अभी अपना भौजी जोड़े हिल मिल कऽ के रहू, बढ़िया हो गेली, सुधरि गेली आब। हे चाहे ई सुधरो आ चाहे बिगड़ो, हमरा ऐसा नहीं है मतलब। आ जे काम करै छी ने अहाँ ओहि पर ध्यान दियौ, आ झूठो फूसो के ओकर चर्चा हमरा ला अहाँ कैला करऽ लगै छै कहू तऽ? अच्छा छोड़ू न कोनो, जा घर में जाओ, अबै छी। अहाँ जाउ भाभी के सोग में कतौ। पहिला हम जायब सोग में। एक समय उ रहे जे भौजी रहे बिगड़ल, अब एक समय ई है जे हमर कनिया बिगड़ गेली ओकरा पर। भगवान केहन केहन लीला रचै छा तू हो। ये अहाँ टेंशन केला लै छी? हम छियै ने, एहि सम्पत्ति के लागी भौजी के जान लिअ पड़तै, लऽ लेबै, बुझलियै? अहाँ एक रत्ती टेंशन नहि लू। ये हम कथी कहै छियै कि मुसमारा दवाई लबै छियै आ खानामे मिला के आ खिया देबै, तब कथी केना के मुरली केना के नहीं मुरली पता नहीं लागे देबै। है अहाँ पागल छी? टोला के लोग नहीं बुझते ने। आय पुलिस जे अयतै और लहास के जे लऽ जेतै आ पुलिस के जे मालूम भऽ जायत तऽ अहाँके पकड़ि के नहि लऽ जायत? आय हमरो पकड़ि के लऽ जेतै। आइए पुलिस जनतै तऽ कथी करबै कहू तऽ पहिने? हम कथी कहै छियै, सुतल रहतै नहि सिरमा लऽ जाके मुँह जाइत के ओकरा मारि देबै हम। हे तब तऽ कही कि तोरा सन सन महिला के ने घुटना में दिमाग होई, तोरा तऽ घुटना में दिमाग हो गे मौगी। ये अहाँके जे हम कोनो आइडिया दै छी नहि तऽ अहाँके तऽ खरापे लगैत रहे। कथी भौजाई के मारला माया दरेग लगे अहाँके कथी? हे, माया दरेग नहीं लगी, कोनो बात नहीं, सोच विचार के करऽ पड़ी, बुझलियै? हम बहुते सोच लेने छी, बुझलियै? फुलझड़ी के मूर्ख चपाक नहीं समझू अहाँ। फुलझड़ी के मुँह चपाक नहीं समझू? मुँह चपाक तऽ छबे चा छी अहाँ तऽ भौजी के काबू में छी। है, अहाँ के खातिर हम भौजी के कोन कोन बात नहीं कहै छी आ उनटे कहै छी कि भौजी के काबू में छी। आय अहाँ एगो बात कहू तऽ हमरा, अहाँ की वादा करने छली हमरा से कि अहाँके हम हरेक बात मानब, तऽ अहाँ ई बात केला नहि मानै छी हमर कहू तऽ पहिने? अथी अहाँ के बात पर हम आदमी के खून कर दिए? अहाँ के धने संपत्ति चाहिए ने तो हम अहाँ के दऽ देब ने। आय संपत्ति के लागी पटिया अते गिर पड़तै से हमरा कहियो नहीं विश्वास छलै। हम बुझै छलियै हमरा घर में ई नागिन को रखतै तऽ एहने ते दिन रात हर हर खटखट होतै। पटिया के संपत्ति के जरूरी छलै, एक बेर हमरा से मांग के देखतियै। अते संपत्ति हम केकरा लागी रखने छियै? मांगते तऽ हम सही से मुँह दऽ देतियै, लेकिन दुनू प्राणी मिल के हमरा दशा करे पर लागि गेल है। ओ भगवान, तोरो लीला नहीं अपरंपार छ, तू कोन कोन दिन देखेगा हमरा से कोनो ठेकान नहीं है।